आइए। आइए ते यै। हाँ ये आइए ये तक कहै छलैया माय जे आइ सरपंच आइए ना। एतै, हाँ की ये हेतै? नहीं कह यार कहाँ कहलकै ग? पूछियो ना माई से। माय छै। हाँ बुआ। आइ गे आइए के टाइम हो सरपंच के। हाँ आइए के टाइम छौ, 8 बाजि गेल, एखन तक ले नहि एलैया। तऽ केना की कहने छै से तऽ तू ही जनबही कि ने? हाँ, तऽ देखिए हम। तऽ देखबही नहि। हे हम चाह ताह बना लै छी, कनि बिस्कुट हम दोकान पर से लऽ अबै छी। बिस्कुट लाबऽ जाइ छौ? तऽ आब सरपंच साहब एतै तऽ ओहने जेतै। हाँ हाँ हाँ। तऽ हम लऽ आबै छी बिस्कुट उस्कुट, चाह ताह कहै छी हम मरुआ वाली के बनेतै। तू देखी कनि कतऽ है। ठीक है, हम- जल्दी से। हम देखै छी। जल्दी ने। देखै छी कनि। आ हे गहूम सेहो डुबिया गेलै माय गै। हाँ रह नहि दह, 4 गो से समाजो के लाबऽ के है ने। हाँ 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 देखी। कनि देखी हम देखी। देखै छी के। ठीक है, देखी। चलू ए, जाइ चलू छी। कनि चाह बनैयौ। हाँ, चल ना बना दे। जाइ छी कनि मुखिया जी लग, सरपंच जी लग, 4 गो समाज के लबै छी बजा कऽ। बंद कर दिया। अच्छा अच्छा, चलू चलू चलू। चलू ना सरपंच साहब, चलियो चलू। कतऽ गेलियै? बैठियो। की कहिए माय, अभी तो लेके उठा कॉल कर। बैठियो भैया। सारा कल के रे बुआ लाल मोहन। हाँ माय। मुखिया जी एलखिन। एलखिन। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम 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 सर। खुशी रहू। आगे माय तो हाँ। बड़का भैया के कहने छै कि नहि कहने छै? हाँ रे बुआ, कहने छै, फेर कहि दै छियै। आइ गए भोर भऽ गेलै, देखै छै खाना खोराकी सब खेलकै, सब दुनू प्राणी घरे में रहै भरि भरि दिन। भरि दिन की भरि दिन घरे के में ओकरा पड़ल सबके रहै है। बेईमानी नेत है, ताहि दुआरे नहि निकलि कऽ अबै हौ। हम ओकरा कहै छी के। हाँ कही देखी कही। रे बुआ रामदेव छै। बना दी। माय गोर लगै छियौ। एनिया कथी तू हमरा गोर लगबे? वही दिन कहलियौ तोरा जे आइ पंचायत है, मुखिया जी एतै, सरपंच साहब एतै, ओहिया रहे है, या तो घर में घुसे से घुसले रहै छै। आइ गे माय, हमरा की मालूम कि पंचायती बैठेते उ छोरा। अब देखिए उ छाड़ा केला पंचायती बैठो, पंचायती हम बैठेलियो। हम नहि पंचायती बैठेलियो, हम ले लियो। तोरा सबके से हो से होबे करतै। अही रहियै कहने। गेलहुँ मुखिया जी गेला। हाँ आयल बैठल है मुखिया जी, सरपंच साहब सब बैठल है। तऽ कनि हम कनिया के कहि कऽ अबै छी। हाँ आब लभ बजा के। ये हाल छै? हाँ ये। ये माय तऽ पंचायती बैठे नहीं है अपना सुन पर। छोटका गेल है? छोटका गायल है। तऽ चलू ना। तऽ चलू आब। चलू। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। प्रणाम मुखिया जी। खूब खुशी रहू। ए, की कहै छी देखियौ, 2 कट्ठा छलै खेत, धान उपजेलियै तऽ 6 क्विंटल भेलै। 6 क्विंटल भेलै तऽ हम 3 हम चलि गेली काठमांडू। तऽ हमरा सबके हमर एको फाका कनिया नहि देलक। हमर कनिया देलकै 3 गो के। कते देलही कहबी कि नहि 3 मुखिया लग? क्विंटल देलियै। नहि देली हमरा। झूठ बजै छौ, दुनू प्राणी के बेईमानी नेत छौ, बुझलह कि हम ने? बेमानी नेत रहितै तऽ हम तोरा देबे नहि करितौ 3 क्विंटल। कतऽ देलक पुछियौ ने, 6 नहि देलक, झूठ बोलै है। हे यौ मुखिया जी, ई सब ओहिना गोंगा कर दिया, हमरा फैसला कर दिया जे हमरा केना दुनू की बेटा। कते जमीन है अहाँ के? 2 कट्ठा हमरा खेत है। हाँ। आ 1 कट्ठा हम अलग से रखने छी। अच्छा, अहाँ केकरा में छियै? हम ओकरो में छै आ ओकरो में छी। दुनू में छियै? दुनू में तऽ छियै। दुनू सेवा सत्कार करे है बढ़िया से कि ने? छोटका तऽ बढ़िया से करिए, जेठका कनि ए, अथी से करिए। काल्हि रही मुखिया जी, हे, की कहू मुखिया जी, काल्हि रहे बोखार लागल माय के, तऽ हमर साना वाली मटिया तेल से मालिश केलक। पूछी हम छोड़ि केलियै कि देलियै। नहि गे? हाँ गे my, तोरा मोटिया तेल से मालिश केलकौ? हाँ रे बुआ, तऽ सुआइत तोरा देह के चमड़ी ओदरि गेलौ गै। करू तेल नहीं रहे तऽ मटिये तेल से आयल। हाँ गे कंजूस है, हाँ रे। कंजूस दुनू रे प्राणी। मटिया यौ मुखिया जी, बुझलही मटिया ने? तेल आ करू तेल लगा के सेवा नहि करै छै। तऽ ओहि लेल अहाँ सबके नहि। बजैले कनि फैसला अहाँ सब कऽ दियौ जे केना के हमर बजबही कि नहि दुनू गै? बेटा रहत। अतर के तेल लऽ कऽ गतर से सारि देलियै हन। देखियौ देखियौ, हाँ देखै छी कि नहि अभी तो टेढ़ बोली भाषा बजै, देखै छी कि नहि? अच्छा, हल्ला गुल्ला अहाँ सब नहि करू। खाली हाँ, हल्ला बेईमानी गुल्ला नहि नेत करू अहाँ है सब। ई जे है ई। तऽ 2 कट्ठा खाली है? बेईमानी हाँ, नेत 2 है। कट्ठा। 2 कट्ठा तऽ आ 1 कट्ठा आरो है? हाँ। अच्छा, आगे एक कट्ठा आइए आइए ये परता पर के कलम गाछी सब कतऽ गेलै? बेमानी करबै हमरा लगे गे बुढ़िया? तऽ कहै छियौ मतार छै, मतार के रे बुआ रे, सब तोरे दऽ दियौ तऽ हमहूँ कुछ राखब कि ने? हाँ। सब तोरे ओकर केना बजबै? बेईमानी नेत है। चुप न रहो। चुपे छी हम की ने तोरा तऽ हम सब तै लग हमरा देखेबो। देखियौ मुखिया जी, देखियौ खेत पर मारल से ठुनका देले, देखियौ देखियौ मुखिया जी। अहाँके बहुत छोड़ि देलक आ यहाँ छोड़ि देलियै, कोदार लऽ कऽ कटैत रहियै। ओहि से गोर कहै सब छौ, फोड़ देलक, ओहि से बुझलियै? कहै छौ फैसला आही कर। आही फैसला करियौ ओहि से जे कहै। एहि दू कठवा में जे है से धान केने छलियै एहि बेर 6 कुंटल धान भेलैया, एक मुट्ठी जे से हमरा चूरो ला नहीं देलक। हम झूठ बाजै छी, पारक बेटी झूठ बाजतै? ए देलक धान ये नहीं, अहाँके? एतनो फाको नहि देलक, चूरो कुटा वाला हम नहि झूठ देलक। माय हमरा एको फंका धान के नहीं तू देलक। कहबी कि नहि गै? खौगी के बेटी अरे झूठ बौआ। बोले। आगे भाई आब अहीं फैसला करियौ। अच्छा, हल्ला गुल्ला नहि करू। भाई एक कट्ठा के तऽ दुनू भाई के भऽ गेल, दू कट्ठा में हाँ और कथी सब है? वएह कथी रहत, भैंसी है एगो। अच्छा। एकटा कम्बल है। हाँ, तऽ एगो भैंसी है। हाँ। तऽ भैंसी तऽ केना बटबै? जाउ ने कनि चाह बना वएह के लेल जाउ। कहलियै जाइ फैसला छी ने, कऽ रुकू ना, दियौ, हमहूँ केना सुनब, बटबै, जे अहाँ कथी सब बजै कऽ है। देबै से हम ये मानि जाओ ना लेबै। मुखिया जी के नाश्ता करा देबे, जाओ ना प्लेट में काला दूगो समोसा आ दूगो उजरा आ दूगो ललका, जाओ ना। तऽ जाइ छी कि ने, पहिने फैसला सुनबै अपना तब सब ने। चाहे देबै, की करबै, धनिक मनिक है, अपना गरीबे छी। जाओ जाओ चाहे बनेबै, जाओ। अरे तू तऽ हमरा देखन है तऽ तोरा फोका ले हो। हाँ हो, बेईमानी जतने नहीं रसगुल्ला खिएबै तऽ फैसला ए, हल्ला गुल्ला जते रसगुल्ला खिएबै तऽ देखियौ, देखियौ। देखियौ मुखिया साहब, अहाँ सुनियौ पहिले बात। एहि बेर धान केलकै गा तऽ एहि बेर जे से अधिकार हमर बने है कि नहीं गहूम करे ई के? बात तऽ ठीके आँय? कहै, ई आय बात तो तो एकरा तू बेईमानी लेते है। हेतै। बड़ बड़ बाप ई बड़ भाई बाप होए है। आय तो हमरा उठा के बाजार देलक खेत में। तू नहि, छोड़ि नहि, देली। नहीं, तू छोड़ देली। ई भागो चुप ना, तू केलवा देखै छी बजी के चुप ना, तू केलवा नहीं। हमरा भागो भागो ठुनका देलक। हल्ला गुल्ला नहि करू। पंचायत कर। चुप ना है, यहाँ कौन चाह देवता बनेबै, भगवान जाओ ना। होए? हम मुखिया सरपंच कौन हम वही से देवता भगवान बजेलियै होए? कि नहीं जे तोरा फैसला झगड़ा नहीं कर। कर। मतार के पास तऽ एकरा जैसे मुखिया साहब जैसे गाय के साथ में गाय के खुट्टो खाए वाला आदमी है। हाँ, ये तो याद है। बुझलियै, एकरा बेईमानी नेता है, एकरा एहने नहीं बुझिया। बेईमानी नहीं थे। बुझलियै? देखियौ मुखिया जी, एकरा घुन्नी के ससुराल ओहन में देखे है। एकरा ससुराल में दूगो बकरी देने है। हाँ। तऽ दूगो एगो बकरी है तऽ हमरा एगो बकरी चाही एहिमे से बटवा। ओहि में से तोरो ससुराल में देने छौ कुर्सी पलंग फन्ना चिन्ना, चुप ना। आधा आधा लाबे ना। चुप ना, सब मुखिया सरपंच जी आँय? सब फैसला कऽ देथिन, करियौ फैसला। अच्छा, तऽ भैंसी है एगो। हाँ। तऽ केना केना लेबै आ के के आगा से लेतै आ के पाछा से लेतै? रे बौआ, मुखिया जी कहै छथिन जे भैंसी होइ एगो, आगा से के लेतै आ पाछा से के रखतै? तऽ हम आगा से ऊ लेतै, पाछा से हम लेबै। अरे तोरी के केना होते गे माय? कथी केना नहीं होता है? खाए ला तू प्राणी दाही, आगा से दूध हम हम खिया खियाब। खियाब तबाह हो जाए, पाछा से कोई ले तो गोबर चिपरी हमरा होबे ने करत। तो तोहर मन में की छौ? तऽ बीचे बीचे चीर दौ। की मन में छौ तोरा? बीचे बीचे चीर दौ। नहीं, पाछा से लेबै तऽ लेबै, हम लेबै पाछा से। तऽ तूहे लऽ ले बुआ, सुन, बड़ भाई के कहना माने छै तऽ हाँ हाँ बोल। आगा से तू लऽ ले, पाछा से हमरा नहीं, से नहीं सुन, होते। चुप ना, ना, सुन धान ना, ओहि एने बेर सुन करबे ना, हाँ, दे। तऽ जैसे बहू के एकदम खातिर झगड़े रे, करै छै। खून सुन करवा ने दे तो तोहर को। हाँ, लागत कौकी के घीच चुप न गई तू, गाड़ ने दही न। ए भाई डाई भाई के खा देब। ला ना या। सुन ने, भाई के खा देब। सुन ने, एने सुन, की करबै, उ जे लै है भैंसी अच्छा से तऽ लिअ दियौ ने, की भऽ गेलै? अपना दिमाग से ने चलबै। दियौ ना, हाँ, ये ठीके कहै छी। देखियौ, उ जे जखन ते दूह जेतै तऽ ओकरा भरि खाने नहि पोर देबै, अहाँ- ओकरा ए, खाने नहि देबै, दूधे ना, नहि हम होतै। बात नहीं बुझलियै। ओकरा जैसे ओगार धऽ देबै भरि नाइद आ दुनू प्राणी आगा से लोह छेबे करब भैंसी के। आ लो छे, आब आ खाए ला नहीं देबै तऽ दूध अपने नहीं होता है, नहीं नहीं गोबर लोह होतै। छेबै कि थुथना उथना सब दुनू प्राणी के झेर देतै, बौआ, देखियौ चुप ना। चुप चुप बुआ, तोरा मंजूर भेलौ? हमरा मंजूर हमरा है। मंजूर हो माय, ई मुखिया जी। पचास उहे रखते हाँ, भैंसी ठीक है, तऽ एक हमरा नंबर, मंजूर एक है। नंबर हो। भैंस के फरिया गेलौ। हाँ। आब रहि गेलौ कम्बल के। हम्म। तऽ कम्बल के फरिया दियौ जे ठंडा के समय है, जे केना की दुनू भाई रखते से इहो फैसला कऽ दियौ। तऽ देख बौआ। हाँ बाजो भैया। रात को हम ओढ़बो, दिन को तू ओढ़िए। आइए आँ? तो भाई सब चीज में भैया आगे नहीं, हम सब रात को अरे सुनो ना, तऽ रात दियौ ना, ओकरा बेईमानी नहि छै तऽ की करबै, रात दियौ। भैंस सुनू लेल के पाँचे सुनू टाइम के ना। हम ओढ़बै रात के तऽ हम ओढ़बै। सुनू ना, नाइट ओढ़ दियौ रात के, उहे सब ओढ़तै। भोर होइते जैसे हाँ। जैसे जखनते नहि साँझ जखनते पड़तै, दुनू प्राणी धो के पछाड़ि देबै, एकदम ओढ़ैत रहतै दुनू ठीके प्राणी। कहलियै ये। बुझलियै? हाँ, ठीके पूरे लिए दिन के अपने रखतै। ठीक है भैया, हमरा मंजूर छै, तोही ला। अच्छा। ठीक है त हम सब जाइ छी त। ए ए सरपंच साहब बसियो बसियो अखने से क्लियर क दियो। क्लियर क दियो। रह गेली खेत 2 कट्ठा खेत त धान उपजेने छलियै जेठका। हां 1 कट्ठा के बंटवारा भ गेल दुनू के। 1 कट्ठा का भैंसियो के फैसला भइए गेल। भइए गेल। आ कमरो के सुनने में उ जे हो 8 कट्ठवा जे हो आधा कट्ठा हम छोटांस में रखबो। हां तो 27 में रखबे त हम 28 में रखबो। नहीं हम छोटांस में रखबो उ आध कट्ठवा, ओइ पर लोभ लालच नहीं करिया नहीं तन बिच्चे बिच्चे फाड़ देबो हमरा रहो। हां देखै छी गे मां। अरे बुआ अरे सुन सुन ताऊ सुन ताऊ सुन देख तो सब जे कहै छै जे ठांस में राखब छोटांस में राखब ई हम केकरो नहीं देबो, एते हम जीविका ला छी रखने। आ खटरा गाछ ला जे है खटरा डोमला गाछी से तो सब तोरे द तो हम कथी राखब? हम अखन त बूढ़े में खिया खिया बना में शौक नहीं छी। मारब के ने मार बकवास ने कर पंच देवता सब बैठल एकरे सन सन के कहै है रसे रसे खो आहू बगर हो। 1 कट्ठा के खेत देलियो तोरा दुनू के, अपन 1 कट्ठा खेत तो उपजो 1 कट्ठा उ उपजते एते लग अपन खो पी। त एना नहीं हो तो मां एकरा सबके बेईमानी ने था बीचे बीचे साहब मुखिया सरपंच के ला जाकर रस्सी गिरबेबो पहले बुझली ने तब बांट बखरा होतो नहीं तन एकरा एकरा दुनू प्राणी के बेईमानी ने तो ई जे हो सामा वाली से त की कहियो कि आई के साथ में धीधुरो तपैत रही केहन होई। अखनी अखनी नापी जोखी नहीं होते अखनी महीना 1 1 कट्ठा अपन उपजा जाके खोतो सब बाद में अपन नपाती जोखाई बुझलै कि नहीं। अच्छा ठीक है भ गेल फैसला त हम सब जाइ छी। भ गेल फैसला क देलियै भ गेल ललका के अपने फैसला। चाह ताह पी नहीं नहीं भेल चाह बनेलियै यार नाश्ता है भेल दूगो सिंघाड़ा से मुखिया जी फीस है से द दियो। हां हमरा सब के कुछ फीस जे कहने छली से दियो। अच्छा फीस। हां रे बुआ सुने ने की कहै छै माय देखी जेठ बेटा त तोहे छै। हां त पहिले तोरे से कहबै। हां त कह। मुखिया जी कहै छथिन जे हमरा सबके कुछ फीस द दियो। कते फीस भेलै कहियो कते? अच्छा पहुंचा देबी हम जाइ छी। मुखिया जी सुनू ना मुखिया जी यौ सुनू ना नहीं नहीं हम कहै छी जे कुछ से कते द देबी पहुंचा देबी हम जाइ छी। मुखिया जी त चल गेल देख माय ओकरा जमीन जथा के त फैसला भइए गेलौ बुझली त चल ना खाली है रे बुआ की कहियो हे भिंडी के बीचे बीचे फाड़ के नून भर के आ एहने मोट मोट मरुए रोटी बनेने है मरुआ। रे बुआ तू कथी बनेलही गे my हम त बनेलो करेला के भरुआ। हां आग नहीं खा my gas बन जात देखै छी गे देखै छी अखनी नहीं खाओ उताव मारे। सुन ना हम केम्हरो खा लेबै ओहिके लेल नहि टेंशन है जो तो सब अपन अपन घर में। भाई सुन हां my के पार लगा ले चल my के पार हम my पार लगा दियो तोरा मन हो जे हम पार लगाबी अखन हमरा जेनहर मन हो तेनहर हम खा। चल ठीक है ठीक रात के तो खिए दिन को हम खिया देबे। चलो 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 हे यौ जाय कत छी लाइक करू आ शेयर करू आ दोसर में आ बेला टप के दबाओ। हम छी लाल काकी श्रोता लोगन हमर कॉमेडी अहाँ सबके नीक लागल होत सब्सक्राइब करू लाइक करू हमर बेल बेल बटन दबाउ हमर चैनल के आगाँ बढ़ाउ। धन्यवाद। जय मिथिला जय मैथिली।